की करै छी लो? पढ़ै छियै। पढ़ै छी? बा बुलबाक नहि। ई पढ़ि के की होइ छै लो? ई किताब लए कऽ अमला गाँव मे जेबही ने आ बकली चलेबही तऽ दू गो तीन गो बकली आबै छै। नहि आबै छै। ई पढ़ि कऽ की हेतौ? ई ई ई पढ़ि कऽ की हेतौ? ज्ञान होइ छै। ज्ञान होइ छै? ज्ञान लए कऽ की करबी? डॉक्टर। तू तऽ डॉक्टर बनबी। बक बुलबक नहि तन। हेलो, बकली चलेबी न तऽ देखी, बकली मे एगो बकली तीन गो बच्चा देतौ, चारि गो बच्चा देतौ, आ ओकरा बेचबी तऽ एतेक पैसा देतौ पैकलबा। ई पढ़े लिखे नहि, ई सब काल्हि से हमरा गाँव चलिह हमरा संगे। हँ, ले तोरो तू गो बकली देबो। हाँ के ई सब पढ़ै छी। तें तऽ हमर ताय आ पाहुन काली भए गेलै। तू सब खाली पैसा लए कऽ किताब किनै छी आ चरता बे पिलचिन से लिखै छी, आ बकली चलेबी तऽ कते बकली बेचतै तऽ इतार किनतै, गोल ओल बनेतै। आ जेबी ने काल्हि हमरा संगे? ई ई ई पोका देख, अगे ई ई किताब ला, ई सब नहि पढ़े जाइ छै। चुप, काल्हि हमरा हम जेबो, हमरा संगे चलिहे। काली छ जेबी ने हमरा गाम? तोलो गेले बकली कीन देबो, छोटका बकली। हाँ ले, ए आई आई तोलो कीन देबौ। तू हमरा कनिका बकली के चलै है कहि पेल ओकर किताब। ई ई ई सब चल चल, ई सब बंद कर। ई सबटा किताब के काल्हि कोना धधला तापबे। देखै छी चाल होइ छै तऽ धधला तापे मे ई सब। ई कोन किया लो? ई नीक रास्ता देखाबै छै तऽ भागल छियै, भागल छियै। ई ई ई ला बकरी लो में काम ततो ई बकरी ठोक देबै। साहब, की करै छियै? ई ई देखै सब, ई सब किताब लए कऽ ई सब बैत रहलै। ए, किताब के छिना लियो? अरे एकला सब के देखियो ने यार, सबटा किताब लए कऽ बैत रहलै। ई सब पढ़ि कऽ की करतै ई सब? तू चलिया बाकल के बाकले रहि गेलियै अहाँ। ए पढ़ि कऽ की तेना हेतै? हमरा गाँव मे बकली चलेतै तऽ एते पैसा दै छै, बकली किनै छै से। माथा मे कीड़ा काटने या पढ़तै तहन ने ई सब बुधियार बनतै, अफसर बनतै। एहि माथा मे कीड़ा काटै छै? तहन की? ई छाला ढील काटै छै, ढील। मट्टी तेल लगा ले, मट्टी तेल। ए माँ। हाँ, ओहिमे मट्टी तेल लगा दे, आगि लगा दे। चल, एकरा के पलेबा बने गलीबे लबा। ए चल, तें तऽ सबटा गलीब तू ही छ। हम गरीब छियै? नहि तऽ। तऽ सार बकरी बाप चरबै छौ। आ हमर बाबू 8 गो 10 गो बकरी लखने छै, आ ओकरा लोक मे खोलि दै छै यौ, लोक के चलै छै आ मोतगल भए जाइ छै। अच्छा। हँ। ए साहब, तें तऽ गरीब के गरीबे रहि गेली रौ। ई बे हमरा 2 गो गोल छै, एगो टाट के आ एगो खरही के। हमरा देखी साहब, हम धियो पुता के पढ़बै के देखी पक्का बना। चल, ई ई घल ई पढ़ि के किछो नहि हेतऽ। पढ़ि के कुछो नहि हेतै। तू चल, तोलो 2 गो बकरी। हम जा बकरी चरबा जो धिया पुता पढ़े पर। की के कहै छै पाहुन, तोरा गोल लगा दै छियौ, तोलो दबा 2 गो बकरी। बाबा जब मारब, हम क्या बकरी चरा जो हाथ चरा जो। सुनियो ना। हम की सुनबै? हमर कनिया कहलक कह दे तोरा बक पढ़े गए पढ़े पढ़े। अगो आर वाला बकरी छै, अहाँ ले ले। तकियो अमला को चपै न, अमला एको बकरी अहाँ तामच नहि करबै। हमर my नहि देत तऽ आम देब अहाँके। आल वाला बकरी हमरा छै, अहाँके दए देब। हम चलू बहन बहन के आर वाला बकरी। ए हमर दाइयो चलाबै छलै। अच्छा। हाँ यौ, अहाँके कनिया नहि आमल दाइ, ओ चलाबै छलै आर वाला बकरी। ओकरो कहले तोले दए देबै। ए मुझे तें तऽ बकरी वाला दिमाग चढ़ गया जो तो सा पढ़े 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 जो। ई बहन ने बस आ तोरा ई ई ई ई ई ई चालन तर देखो तऽ हमलो छै आ तोलो मिला मिला तोरा मिला। हमरा हवा नहि घुसै छै। एहिमे हवा घुसै छै। चाला घुसि गेल। हवा घुसि गेलै तऽ की चाल गैर मे जाल हेतऽ तऽ बुझियो। देखै छलै से बकरी चरेबै। तोहर मामा नाना ता दुनू पागल छै, ओकरा सबके बात नहि करियहन। पढ़, बोली ने, पढ़बी तखन हमर नाम रोशन करबी। पढ़, एगो के दरोगा, एगो के इंजीनियर, एगो के डॉक्टर बनेबो, बोली ना। पढ़ सब तऽ पाँचो भाय बहिन मिल कऽ पढ़ै जाइ तऽ हमर नाम रोशन करियहन। अब बकलेलहा मामा का नाना के बात नहि करियहन। देखै छी भरि जिनगी सार रहै छै टाटा घर मे, एहि बाटे कौआ आयल ओहि बाटे उड़ि जाइ छै। पढ़ आरामसँ।